बनेने छी या कोनो एहन कार्य होइ छै एहिसँ सामाजिक मुद्दा पर? एहि समूहके काजेटा होइते छै। मिलन तऽ सालमे बुझाइया ई एकटा कि दूटा मिलन। ई महिला सशक्तिकरण के मिसाल छै मधुबनी मैथिलानी समूह। हमसब जे छै से बहुत नीक बुझू जे एकटा जरिया छै त्योहार के जरिए, जहाँ दुश्मनों के दोस्त बना यही लिअ। चाहूँगी कि कलर खेलिए, लेकिन जो हार्मफुल कलर होता है, जिससे हमारे स्किन को प्रॉब्लम होता है और डिजीज़ हो जाते हैं, वैसे ना खेले। एक अच्छे माहौल में होली मनाएं, किसी तरीके की ऐसी कोई घटना ना करें। जो बच्चे हैं आजकल मोटरसाइकिल से एकदम बहुत स्पीड चलाते हैं, जिसकी वजह से एक्सीडेंट हो जाता है। कुछ नशीला पदार्थ, कभी भांग, कभी कुछ यूज़ कर लेते हैं, उस वजह से बहुत सारे, तो वो ना करें। होली इंजॉयो का त्यौहार है, लोग इसको इंजॉय जय करें। मिथिला, हम सरोजा और अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। मिथिला में कहल जाइ छै सरस्वती पूजा दिन से ही होली शुरू भऽ जेतै और ओहि दिन से जे छै से होली, ओहि दिन से होली मिलन जते मिथिला में जते संगठन संस्था है से अपना अपना तरीका से करऽ लगै छै, तऽ अपना अपना समय अनुसार से। अहाँ सबके बता दी, अखन हम मिथिला वाटिका में छी, जतऽ मधुबनी मैथिलानी समूह के द्वारा, जाहिमे सिर्फ और सिर्फ मैथिलानी जे छथिन से आ दसो हजारके मे ग्रुपमे जुड़ल छथिन आओर सब मधुबनीके जतेक मैथिलानी छथि, आइ होली मिलन समारोह आ मनेलथि हेँ, जतऽ मैथिलानी समूहके संस्थापिका डॉक्टर अनिता झा। मधुबनी मैथिलानी समूहके एहिमे कतेक सहभागिता छनि आओर ई होली सम्मेलनके बारेमे की कहबै? आइ होली सम्मेलन मधुबनीके जतेक भी बहिन सब जुड़ल छथिन मधुबनी मैथिलानी समूहमे आओर ओहिसँ बाहरोके जे छथिन, हमसब सबके आमंत्रित केलियनि हेँ आ सब गोटे आबिकऽ एक सङ्गे एहि मंचपर होली मना रहल छी। प्लस अगिला महीना महिला दिवस सेहो छै, ताहि चलते हमसब समाजमे जे महिला सब आगाँ बढ़ि रहल छथिन, जे सबके लेल, महिलाके लेल काज कऽ रहल छथिन, हुनका सेहो सम्मानित केलियनि हेँ एहि मंचसँ, कियाकि आइ हमसब भेँट भेलियै एकठाम तऽ दूटा काज आइ एक सङ्गे भेलैए। अच्छा, महिला दिवस सेहो आइ अहाँ सब मना लेलहुँ हेँ, तऽ महिला दिवसके बारेमे की कहऽ चाहबै? केना देख रहल छी महिला आगाँ बढ़ि रहल छथिन आ महिला सशक्तिकरण भऽ रहल अछि? सबसँ पहिले तऽ इएह मिसाल अछि कि एतेक बहिन हमसब एक सङ्गे आइ उपासो कऽ कऽ इकट्ठा छियै, तऽ महिलाके तऽ इएह विकास भेलैए कि सब घर छोड़ि छोड़ि कऽ पहिले एलखिन हेँ। अपना बताउ, एकठाम पहिले एकठाम कनिया बनि कऽ घरमे बैसल रहै छलखिन हेँ, आइ अपनो लए समय निकालि कऽ सब एलखिन हेँ, तऽ ओहो बढ़िआँ बात छै। दोसर, बहुत क्षेत्रमे महिला सबके देख रहल छी जे पहिलेसँ बेसी आगू बढ़ि रहल छै। जेना आइए मंचपर देखलियनि हेँ, एगो मशरूमके खेती करऽके लेल अपना आगाँ बढ़लखिन, इंडस्ट्री लगेलखिन हेँ महिला भऽ कऽ, बड़का बात छै। महिला विकास मंचसँ जे एलखिन हेँ, ओहो महिलाके लेल बहुत कार्य कऽ रहल छथिन। आओर एक हमर सबके बीचमे पत्रकार बहिन सेहो सब बहुत आगाँ बढ़ि रहल छी, हुनका सब सपोर्ट करियौन। आ महिला भऽ कऽ जतेक भी अपना अपना आत्मनिर्भर एतऽ छी सब गोटे, बहुत छथिन पेंटिंगमे, कतेक गोटा सिखबै छथिन, बहुत लोक एतऽ सिलाइ कढ़ाइ बहुत सीख, एहि मंचपर बहुत छथिन एहन। लेकिन हमसब एहि मंचसँ बाहरके जतेक भी छलखिन हेँ, तिनका सबके कनि सम्मानित केलियनि हेँ आओर आब हमसब मिलकऽ सब गोटे एक सङ्गे काज करबै। समूह जे बनल छथिन से एकटा एन्जॉयके लेल बनेने छी या कोनो एहन कार्य होइ छै एहिसँ सामाजिक मुद्दा पर? एहि समूहके काजेटा होइते छै। मिलन तऽ सालमे बुझाइया ई एकटा कि दूटा मिलन होइए, जाहिमे कि अपना लए समय, ओहोमे हमसब सोचलियै कि अहूमे महिला दिवस मना लेल जाय, कियाकि बहुत मुश्किलसँ हमसब मिलै छियै। आ सङ्गे सङ्गे जे अपना बहुत घरमे चारि दिवारीमे बन्द रहै छथिन, बहुत फ्रस्ट्रेशनमे रहै छथिन, कतहु काजे करै छथिन, अपना लए समय हुनका नहि भेटै छनि, तऽ एहि मंचसँ हमसब एकटा सामूहिक मिलन राखै छी, जाहिमे अपनो सबगोटे एन्जॉय करू, हँसू बाजू आ इएह खुशी घरोमे फैलाउ जाकऽ। मिथिलामे सरस्वती पूजा दिनसँ ही होली शुरू भऽ जाइए, तऽ केना की होलीके बारेमे कहऽ चाहबै? आइ होली मिलन समारोह भेलै। होली अपन सबके एकटा बुझू प्रेम सौहार्दके त्यौहार अइ, जाहिमे आदमी सब चीज बिसरि कऽ, मतलब आपसी अगर मतभेदो रहै छै ने, तऽ ई एकटा त्यौहार एहन छै, ओ सब आदमी बिसरि कऽ जे छै ने दुश्मनोके गला लगा लै छै। तऽ ई एकटा बहुत नीक बुझू जे एकटा जरिया छै त्यौहारके जरिए, जहाँ दुश्मनोके दोस्त बना लिअ आ सब प्रेमसँ सब चीज बिसरि कऽ, अपन घरके जते की छै पूरा ई बिसरि कऽ, सब जे छै ई रङ्गमे सरोबार भऽ जाइ छी। सब रङ्गके मतलब नहि छै, सब रङ्गके समावेश भऽ जाइ छै एहिमे, लाल पियर हरियर। बड्ड नीक लगैए हमरा सबके आओर एहि दिनके हमरा सबके सालोसँ इन्तजार रहैए जे कहिया ओ दिन एतै आओर हमसब एना फेर फेर आब भऽ गेलै, फेर एक सालके बाद हमसब एहि तरहसँ फेर मिलब आ रङ्ग। होली एनाही प्रेमक त्योहार अइ। प्रेमके त्योहार अइ ई, सबसँ प्रेमके प्रतीक अइ ई त्योहार, प्रेमके प्रतीक अइ। आ महिला सशक्तिकरण केना देख रहल छी, आगाँ बढ़ि रहल छै? महिला सशक्तिकरणके अहाँ देख रहल छी, पहिले एक दूटा महिलासँ शुरू होके आज ई ग्रुप कते विशाल भऽ गेलै। ई ग्रुपके चलते कते महिला आत्मनिर्भर बनल छथि, अभी अहाँ देखबो केलियै। तऽ इससे हम कहब कि ग्रुपसँ बहुत महिलाके भी फायदा हो रहल अछि। आ एक दूसरासँ सबके प्रगाढ़ प्रेम बनि रहल अइ। हमसब एकटा मिलनके जो साल भरिमे एगो या दूगो होइए, बड़ नीकसँ होइए। सब एक दूसराके सब दोस्त यार एक जगह होइ छियै हमसब। आओर एहिमे आज सब कोइ मिलली है। अभी हम लोग गर्मीके शुरुआत कर रहल छी आज फगुआ मना। महिला सशक्तिकरणके मिसाल छै मधुबनी मैथिलानी समूह। हमसब जे छै से शुरुएसँ महि शुरुएसँ जे छै से सब बाढ़िमे राहत करैत एलहुँ हेँ, वितरण करैत एलहुँ हेँ। आ एखन जे छै से हमसब फगुआ मिलान रखलहुँ हेँ, तऽ सबगोटा मिलान कऽ रहल छी। आ हम महिला सशक्तिकरणपर एक लाइन किछु कहऽ चाहै छी, यदि अनुमति हुए अहाँके तऽ। हे प्रगतिशील महिला समाज, जगमे स्वतंत्र भए करू राज। आधुनिक युगक लिअ साज बाज, सीखू पुरुषोचित सकल काज। ककरो आगा ने होउ दीन, दासी ने बनू ककरो अधीन। आ गर्वित उन्नत आँचर सम्हारि, हौ विश्व विजयिनी अहाँ नारी, हौ विश्व विजयिनी अहाँ नारी। हम महिला, शोषित महिला, घरेलू हिंसासँ पीड़ित महिला सबके आगू आनै छियनि, हुनका प्रोत्साहित करै छियनि, हुनका हुनकर आवाज बनै छियनि, ताकि ओ अपन जे छै हुनकर जे कला छनि, हुनकर जे हुनर छनि, प्रतिभा छनि, से आगू आबि कऽ अपन अपन बिखेरथि। एहि ग्रुपके ज्वाइन केलहुँ हेँ, कतेक नीक लागल है? हमको बहुत अच्छा लगा यहाँ आकर के, बहुत खुशी मिली। इस तरीके से लोग इंजॉय कर रहे, एकदम कलरफुल लगा, बहुत अच्छा लगा मुझे आकर के। और मैं एक बार फिर से मधुबनी मैथिलानी समूह के सभी सदस्यगण, पदाधिकारी को तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ कि उन्होंने मुझे यहाँ बुलाया। मैं बहुत इंजॉय की यहाँ आकर के, एक अलग अच्छा माहौल लगा। पूरी महिलाएं हैं, सब आपस में इंजॉय कर रही हैं। ऐसा माहौल, घर के कामकाज में लोग, महिलाएं इतनी उलझी होती है कि अपने लिए समय नहीं निकाल पाती हैं, और यहाँ पे आकर के अपने लिए समय निकालती हैं, इंजॉय करती हैं, तो अच्छा लगता है देख के। हैप्पी होली सब गोटेके। आर सब गोटे कहब होली जे छै से बहुत बहुत आनन्दसँ जे छै 2023 होली बीतै, आ जे शुरू मधुबनी मैथिलानी समूह कऽ देने छथि। हैप्पी होली, जय मिथिला, जय मैथिली।